नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। आइ हम खास बात अहाँ सबके बतबै लए जा रहल छी कि आइ हम ढोरबा भैयाके अङ्गनामे एलहुँ हन आ देखै छियै ढोरबा भैया अङ्गनामे की सब प्रोग्राम चलि रहल छै, किया तऽ हमरा पता चलल हन विशेष प्रोग्राम छै विशेष बातके, तऽ उएहके लेल हम देखै छियै आखिर खास कोन बात छै। अरे बाप रे बाप, भौजी की कहै छी चुनालाल बौआ? अपने तऽ एकदम हवलदार जकाँ बैसल छी कुर्सी पर। हवलदार जकाँ रहबै ने, जकर साई मिलल रहतै काम काज से तऽ हवलदारे ने इतना बैठल रहतै। अरे तोरी बहिनी, तऽ देखै छियै दर्शक बंधु, आँय देखियौ केहन छै हमर भौजी। आँय हवलदार जकाँ कुर्सी पर बैसल छै आ भैया कतऽ गेलखिन से पता है नहि एखन तक चलल हन। भैया कतऽ चलि गेल? भैया खाना बनाबै छथुन बैस के। बुझियौ बुझियौ, भौजी रहतै बैसल आ भैया खाना बनेतै। की हो भैया, की बात है हौ? की बात रहतै यौ? अरे तोरी बा। आ भैया उघारे है। भैया केना ने उघार रहतै? गर्मी के मौसम गर्मी के है, मौसम चूल्हा है से। लग बैठे के बाद नहीं बुझै छी, आय देह में जेना बुझाय खौत बारै है। क्या दुआरे भैया आय कथी विशेष प्रोग्राम छै हौ? की कहै छै चूना लाल? बहुत चीज देख रहल छै थारी। तोरे भौजाई हौ, भाई भौजाई हौ का अथी कथी? बुझलही? ललकोरी बाली गोर भारी है। अरे बाप बुझलही? रे बाप, ओए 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 ओए। 3.5 महीना के धिया पुता है पेट में, आ से एकरा बुझै छी कि जे नीक निकुत चीज पर एकरा मन जाय है का। बुझियौ नीक चटापटी निकुत कथी? पर कनि भुजे खायब, कनि बादामे खायब, कनि अचारे खायब, कनि मांस खायब, कनि मछली खायब। एकरे दुआरे देखिए मांस मंगलिए मुर्गा के। अरे तोरी में। हाँ। ओए, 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 ओए। भौजी के पेट में धिया पुता आ ओहि के चलते अहाँ मांस आनलिए ना? हाँ। हाय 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 हाय। आयो भैया, तो हमरो प्रोग्राम रहते कि नहीं? या तो किया ने प्रोग्राम रहते? आय हमहूँ खा सकै छियै। ये तोर तऽ घरे हौ का, तोरा तऽ जखनी मन तखनी आके तू जे है मांगि कऽ खा सकै छै। बुझियौ दर्शक बंधु, अब बुझलियै की बात छलै, ताहिके चलते मुर्गा के मौसेले हन। आँय असलियत तऽ छुपाइए लैत रहै छथिन भैया, कहियो आइ तरीक नहि बतेलखिन से भौजी के पेट में धिया पुता छै। है सब बात कहे वाला रहे रे, सब बात कहे वाला है जे हम कहबौ। अरे हमरा नहि कहबहक, लेकिन दर्शक बंधु के तऽ कहि देबहक। आँय? बुझी किया तऽ हेतै धिया पुता। हम चाहे छियै कि टोला मोहल्ला के लोक के पता नहि लगै, आ दर्शक बंधु के जे कहबै तऽ ई जे है 25-30 लाख पब्लिक है, तऽ एते आदमी के हम बात कहि दियै, कहीं कहते खर्चा बर्चा दिअ तब किया कि अहाँके घटि जायत। चूना लाल, हाँ। कनि करुआ तेल अपने से उझेल दियौ बौआ। हाँ, किया? किया कि हमर हाथ बिसायल है। या, या, या। अरे किया ने हेल्प किया ने कऽ देबऽ जब भौजी ओहन अवस्था में छथिन। ए चूल्हा जी छियौ है। ए छोलनी लऽ के आउ ना तऽ देखै मुर्गा छियै के चूना लाल अपने से तेल डालै छथिन। सुखा यौ, कहलहुँ जे छोलनी कहाँ देलियै? अभी जे कैमरा चलबै छियै, ठीक छै, अच्छी बात छै। माछ जे धोलियै, छोलनी कहाँ देलियै? छोलनी के हम पीछे घुमा बांधने रहै छियै यौ, कि छोलनी हेतै कतौ अपने आप जगह पर। हाँ हाँ, जल्दी मिल गेलै। जल्दी बनाउ नीक जकाँ। हाय हाय हाय, मिल गेल। अरे भैया, एगो और बात आयौ। बुझलियै हन। कोन बात? तेल तऽ बहुते निकाल देलियै हन, कते मीठ है। यौ सरकार, मुर्गा देखै छियै या कि नहि? पूरा चाहै छै कि जे पूरा जे लाल कऽ के तरियै हम। हाँ। हो भैया, हैं? 2.5 किलो एगो मीट और हेतै बात कम से है कम। विशेष। कोन बात? ए उ बात छुपा रहल छ तू हमरा से। अयो चुनालाल जी। हाँ। अयो इसी खुशी पर कल एगो गाना गाबि दियौ ने बढ़िया सा। ए ए, खुशखबरी गाना में। तखने गाबै जखन एगो बात हमरा से छुपा रहल छथिन, तऽ हम कोना गाबि ले? कोन कोन बात पूछे ने? आय हो, सुनलियै हन तोहर साइरो एला हन। आँय, साइर के कतऽ नुकेने छह हौ? कोन कहाँ साइर एलै हन? के कहलकौ रे? के? झूठे पूछ के बात करै छै। हे है साइर एलै हन, देखिए कहीं कहाँ पर है? चौक से हम घुरि के आबै छियै। बुझह, आय हो, साइर एला तकर बाद तू छुपै छह। भौजी हमरा सबटा बात कहती। अब भौजी से बात करी, भौजी। हमरा से नहीं बात कर। बहिन आयल ना? बहिन तऽ आयल है, लेकिन ऊपर गेलै सुते ला। बुझियौ बुझियौ बहाना बहाना। बुझियो कते बड़का बहाना माने अथी करे है। डरे है कि दू दू गो तीन तीन गो छौड़ा है यहाँ पर। डर होय है। ये छोटकी भौजी ओए होए लगबू जोगार, आबू नहीं रहबै हमहू कुमार। नहीं जानी हमरा ई की भऽ गेलै, अहाँ बहिन से हमरा लब भऽ गेलै, अहाँ बहिन से हमरा लब भऽ गेलै। ओए होए। देखियो देखियो ई गाना गाबते माता हैया, देखियो हमर आवाज सुन के आबि गेल। आ चोरी पकड़ा न गेल, भौजी झूठ बोलै छल। आँय, भौजियो झूठ बाजै छलखिन, हमरा भाइयो। सुते गेल छली ना, सुते गेल छली ना? हाँ, बुझियो। क्या जी? अरे हम पसंद है, कनी सोच के बताइएगा, किया कि हम ही करेंगे आपसे शादी। बुझिए जैसा ही हमार भैया भौजी को लेके आए ना, मतलब आपके सिस्टर के, तो हम भी सोचते हैं कि हम ही आपको लेके आ जाए। बड़े सिस्टर मानेगी ही नहीं। क्यों नहीं मानेगी? अरे हम मना लेंगे ना। सुनू ने चुनालाल, एकरो सवाल के जवाब बेबी नहीं देत, जनते जरूर देत। हाँ, कमेंट करके पहले बतेते जे हिनकर जोड़ी ठीक लागे छै कि नहीं, दर्शक अहाँ सब बंधु, चाहै छी कि अहाँ सब कमेंट में लिखबै हिनकर दुनू के जोड़ी परफेक्ट लगै है तऽ ई दोनों के शादी करवाई के। हाँ, अहाँ कमेंट जरूर लेकिन करू। हयो सरकार अब आहे सबके हाथ में है। हाँ, अब सही आहे बात। सब बढ़िया हयो रिस्पॉन्स चुनालाल दऽ जी, सकैत। हयो एते सुंदर गुलाब के फूल अहाँ के सामने में कुछ गाना शायरी शायरी होइए ना। ओए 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 ओए। गाना बोल दीजिए, हम डांस करेंगे। चुना जी डांस करबै। अरे मौसम बनल छै। डांस करेंगे। ए, गुलाबी तोहरी आहा गाल गोरिया, गुलाबी तोहरी गाल गोरिया, करबा दे तई बाबाल। गुलाबी तोहर गाल गोरिया, करबा दे तई बाबाल। मधुबनी में गे झुमका है रेला, मधुबनी में गे झुमका है रेला, झुमका है रेला गे बाली है रेला, जे बाली पे लग हो, जे बाली पे लग भागे लई ओ नेहाल। गुलाबी तोहर गाल गोरिया, करबा दिल कई बाबाल। गुलाबी तोहर गाल गोरिया, करबा दिल कई बाबाल। केहन लगलक चुनालाल बउआ हमर बहिन के डांस? अरे अहाँ का बहिन के डांस तऽ एकदम परफेक्ट लागल हमरा। हाँ। अरे के तऽ हमर बहिन नीक लगलक अहाँ के? अरे नीक केना नहीं लगतै।